काली नाम तोहार हे जननी, दुर्गा नाम तोहार। कहबे केलहुँ हेँ कि मैयाके स्वरूप अलग अलग होइ छनि, लेकिन हिनकर जे शक्ति छनि ई महाशक्ति छथि आओर अलग अलग रूपमे अलग अलग समयपर अवतार लेने छथि, लेकिन शक्ति तऽ एके छथि। आओर हमसभ जाहि मोनसँ गोहरेबनि ओहि रूपमे जे छै से ओ हमरा सबके दर्शन दै छथि। जय मिथिला, हम स्नेहा झा आओर अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन मधुबनी जिलाके भच्छी गाँवमे छी आओर काली पूजा सब जगह धूमधामसँ मनायल जा रहल छै आओर अलग अलग गाँवसँ कोशिश कऽ रहल छी जे अपने लोकनि जे मिथिला मिररके दर्शक छी हुनका लोकनिके गाँव सबके अलग अलग गाँवके जतऽ नीकसँ पूजा कयल जाइत अछि काली मैयाके दर्शन कराबी। सहयोगीके कहबनि कि मैयाके जे प्रतिमा छनि ओकर दर्शन अपने लोकनिके कराबथि, जे कतेक नीक लागै छै जखन हमरा सब कहिते छियै कि मिथिलामे पूजा पाठके ओहिनो कमी नहि छै। चाहे दुर्गा पूजा बीतै छै तऽ काली पूजा आबि जाइ छै, ओहिके बाद आब छठि छै, तऽ लगातार जे छै से भक्त लेल जे भक्ति छै तकर एकदम सार चलैत रहै छै आओर हमसब जे छै से एहिमे मग्न रहै छी। अलग अलग मैया अपन अपन स्वरूपमे आबै छथि, लेकिन पूजा जे छै से महाशक्तिएके होइ छनि। देख सकै छी अपने सब जे भछी गाँवमे छी आओर एहि संस्था द्वारा जे छै पहिले एकटा अलग छोट छिन मन्दिर छलै, पर आब एहि मन्दिरोके विस्तार कयल गेलै आओर नव मन्दिरमे नीकसँ पूजा कयल जा रहल छनि विधि विधानसँ, जे काली मैयाके पूजाके विधि छनि। हम एतुका जे अध्यक्ष छथि हुनका सबसँ बात करब आओर जानऽके कोशिश करब जे कतेक सालसँ, आओर सुनऽमे आयल कि 1984सँ एतऽ पूजा होइत अछि, तऽ हुनका सबसँ बात करब आओर जानब जे की केना पूजा होइत छै। आओर अपने लोकनि दर्शन कऽ रहल छी काली मैयाके स्वरूपके आओर पूजाके जे विस्तार छै तकर बारेमे हम अध्यक्ष जीसँ बात करब आओर जानऽके कोशिश करब जे कोन सालसँ एतऽ पूजा होइ छै। पूजा अहाँके 1985सँ भऽ रहल छै। 1985सँ। तऽ केना की पूजा होइ छै अहाँ सबके, कोन विधिसँ होइ छै, तांत्रिक विधिसँ जे वैदिक सबसँ पहिने एकर किछु महत्व छै। पहिने छै ई मन्दिर जे छलै से पहिने मन्दिर रहबे नहि करै एहिठाम। तऽ पहिने जे छै से एहिठाम त्रिपालमे होइ पूजा पाठ होइ, तकर बाद ई मन्दिर बनलै, जे मन्दिर 2022 तक एखनो ओ मन्दिर छोट छिन छैहे बगलमे। 2022 तक पूजा पुरान मन्दिरमे भेलै। ओकर बाद ई भेलै, सब आदमीके विचार भेलै जेकि आब एकटा नया मन्दिरके जे छै से नीक जकाँ स्वरूप काली माइके जे पूजा हेतनि ओकर स्वरूप नीक जकाँ देल जाय ओहि मन्दिरके। ओहि मन्दिरके लेल लोकसब प्रयास केलकै, गाँवक लोकसब, किछु आओर लोकसब जे प्रयास केलकै, जाहिके चलते ई मन्दिर जे छै से एखन तक एहि रूपमे आबि सकलैए। एखनो तक ई पूरा कम्प्लीट नहि भेलैए, कम्प्लीट होबऽमे कनि समय लगतै, तहन ई मन्दिर आओर सुन्दर नजर एतै। तऽ की केना रहै छै, मने आनो गाँवसँ लोक सब एतऽ आबै छथि आओर कतेक दिनका एतऽ पूजा होइ छै? एतऽ जे छै से बहुत दूर दूरके लोकसब अबै छथि, अपन मन्नत मङ्गै छथि, छागदान सेहो मन्नतमे छागर सेहो चढ़बै छथिन। आ एखन तक ई देखल गेलैए जे जे केओ एहि भगवतीसँ मोनसँ, पवित्र मोनसँ जे आदमी एहिठाम कोनो तरहक मान्यता मानलक जे हे भगवती हमरा ई चीज पूरा हुए तऽ हम अहाँके ई चीज चढ़ायब, हमरा लगैए जे एखन तक सभक मनोकामना भगवती पूरा केलखिन हेँ। तऽ ई बलि प्रदान कहिया होइ छै, कए दिनका एतऽ पूजा होइ छै आओर कोन दिन बलि प्रदान होइ छै? बलि प्रदान जे छै सबसँ पहिने निशा पूजा राति जे होइ छै, जेना रहै अहाँके दीपावलीके राति जे छै, एहिबेर संजोग कोनो कोनो साल एहनो होइ छै जे काली पूजा पहिने भऽ जाइ छै आ लक्ष्मी पूजा होइ छै दीपावली रातिमे, लेकिन एहिबेर संजोगसँ एहन भेलै जे काली पूजा आ लक्ष्मी पूजा दुनू ओही रातिमे पड़लै, एके रातिमे पड़लै। आ ओकर बाद जे छै से 12:30 बजेके आसपास, 11:30 12 रातिके बाद से भगवतीके जे छै आराधना शुरू भेलनि, पूजा पाठ शुरू भेलनि। ओकर बाद जहन पूजा पाठ खतम भेलै तकर बाद जे छै से छागदान जे छै 4-5 बजे भोरसँ छागदान बलि प्रदानके कार्यक्रम जे छै से शुरू भऽ गेलै। ओहिमे जे छै से बहुत बाजा ताजा सब किछु बजैत रहै छै आ एहन नीक भव्य व्यवस्था जे छै स्वरूपे ओहि समयमे भगवती लगमे अलग रहै छै ओहि समयमे। आ ई पूजा जे छै से 3 दीपावलीके राति 3 दिन तक काल्हि रहै, आइ फेर, आ सब दिन छागदान होइ छै समितिके तरफसँ सेहो, सब दिन छागर पड़ै छै। आ ओकर बाद जे छै से बाहरके लोक या गाँवक लोकसब जे छै सब दिन छागर दै छथिन। काल्हिखन जे छै से विसर्जन काल्हिखन भगवती भऽ जेतै। मंदिर के पहिले पुजारी रहल छथि और गोपाल झा हिनकर नाम छनि। हम बाबा से पूछबनि कि बाबा की केना एतऽ पूजा होइ छै, कोन विधि से पूजा होइ छै? एहिठाम पूजा जे भऽ रहल छै से वैदिक रीतिसँ पूजा होइ छै। वैदिक रीति। हँ, ओहि हिसाबसँ पूजा होइ छै। आ हम शुरूसँ बहुत दिन तक एहिमे पुजारी छलहुँ हेँ आओर एखन नहि छी, आब हमर भाय छथि, मतलब ओ छथि पुजारी। आओर ई सब दिन रातिएके पूजा होइत एलैए। हँ, आओर काली पूजा छै तऽ निशा पूजा छै, निशा भागमे, निशा भागमे पूजा छै। आओर हिनकर पूजा भोरमे भेल, ओकर बाद बलि प्रदान पड़ल। 3 दिन हमसब रखै छियनि आ चारिम दिन हमसब हिनका भसान, हँ, विसर्जन करै छियनि हमसब। तऽ ई जे छै से मैया के अलग अलग स्वरूप छै। दुर्गा के रूप में आबै छथि, सरस्वती के रूप में, लक्ष्मी के रूप में, लेकिन काली के रूप के कनि रौद्र रूप सेहो मानल गेलै हँ आओर विशेष ध्यान से हुनकर पूजा काल में राखल जाइ छै जे कोनो त्रुटि नहि भऽ जाय। तऽ ई एकर बारे में कनि हम जानऽ चाहब आओर लोक के कते उत्सुकता रहै छनि गाँव में एहि पूजा के? एहि पूजासँ गाँवमे बहुत उत्सुकता छनि आ ई रौद्र रूपके छथिन, मतलब पूजा छनि हिनकर मुँह तांत्रिक पूजा छै। हँ, तांत्रिक पूजा छै आ तांत्रिक पूजाके आधारपर ओतऽ पूजा होइ छै, बुझलहुँ ने? आओर गाँवके सेहो आ अगल बगल जे छै बहुत आदमी सब जे छथि, बैलो आदमी सब अहाँके अबै छथि आ सब आदमी निष्ठासँ पूजा पाठ चलै छै। तऽ कहि रहल छी कि जमाना बदलि रहल छै तऽ लोकके तैयो भक्ति दिस आओर भगवान दिस छै कि नहि आस्था? आबके जे जेनरेशन छै, अहाँ सबके जे समय छलै आओर एखन जे समय छै, ताहिमे की फर्क नहि छै? तऽ हमरा आस्था छै कि हमरा नहि? गाममे उत्साह छै हमरा तऽ छै। हँ, एकर पूजाके उत्साह छै। जे कामना लऽ कऽ आबै छथिन से पूरा होइ से छनि? पूरा होइ छै, सभटा पूरा होइ छै। बहुतो कहते जेना शुरू शुरूमे जेना अथी अछि, लेकिन आब जँ जँ दिन बढ़लैए तँ तँ वृद्धि होइत गेलैए, मतलब चढ़ौना ईसब। जकरा तक कामना पूरा होइ छै तखने ने चढ़ौना चढ़ै छै। छागरोके जे बढ़ि गेलैए बहुत, बहुत सुन्दर ढङ्गसँ तब सबके व्यवस्था रहै छै। हँ, देख सकै छी अपने सब जे कीर्तन सेहो चलि रहल अछि। सहयोगीके कहबनि कि कनि कीर्तन मंडली दिस सेहो एक बेर कैमराके पैन करथि, कियाकि मैयाके जखन गोहरायल जा रहल छनि तऽ अलग अलग माध्यम छै, लेकिन पूजा पाठ ताहिके बाद कीर्तन, सब मग्न भऽ कऽ कीर्तनमे लागल छथि। आओर कहबे केलहुँ हँ कि स्वरूप अलग अलग छनि, लक्ष्मी, दुर्गा, सरस्वती आओर चाहे ओ काली होथि, लेकिन काली मैयाके कनि विशेष ध्यान दऽ कऽ पूजा करऽ पड़ै छनि, कियाकि हिनका रौद्र रूप सेहो मानल गेलनि हेँ कि जखन तमसायल छलखिन मैया तऽ रौद्र रूपमे आयल छलखिन, कालीके स्वरूपमे आयल छलखिन। आओर अपने लोकनि जे छै से भव्य प्रतिमाके दर्शन कऽ रहल छी आओर हमर सबके इएह आशा रहैत अछि अहाँ सबके जे आशान्वित रहै छी जे अहाँ सबके दर्शन हुए मिथिला मिररके माध्यमसँ अलग अलग गाँवके मैयाके प्रतिमाके, अलग अलग कुम्हार द्वारा जे बनायल हुनकर स्वरूपके। तऽ हमहूँ सब कोशिश करैत रहै छी जे हमेशा अलग अलग गाँवसँ अपने लोकनिके दर्शन कराबैत रही, चाहे ओ गाँव कोनो होइत, लेकिन मैयाके प्रतिमाके जे स्वरूप छनि, जे भव्य स्वरूप छनि, भव्य प्रतिमा छनि, ओकर दर्शन अपने लोकनिके कराबैत रही। तऽ हमरा सबके एहिना बनल रहू। हरेक पूजा पाबनि पाठ जे हरेक पूजा जे पाबनि छै, मिथिलाके संस्कृति छै, ओकरा लऽ कऽ हमेशा अपने लोकनिके दर्शन कराबैत रहब, ओकरा लऽ कऽ अपने लोकनिके सोझा अबैत रहब। ताबे धरि लए काली मैयाके दर्शन करबै तऽ अपने लोकनिके छोड़ने जा रहल छी आओर अपने लोकनिके कहै छी जय काली मैया, जय दुर्गा मैया आओर आबैवला छठि पाबनिके जय छठि मैया। Tufcon XT600 HCR TMT Riva। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।